पानी देलही टॉयलेट पर? आय। पानी देलही कि नहीं? कैला? अरे महकैत रहै छै। नहीं माँ की सुन के देख ना। के मारबो तोरा हमरे, चुपचाप पानी दही। ओ पानिये वाला निकल ले या चल गेली अंदर। फेर बैठते छी कचो पानी दही चुपचाप। बुढ़वा के त खाली अइला केना है? हेलो। कथी? एनिया ना। तू कथी? एनिया कथी सुनती रे एनिया ना। ई बुढ़वा हमरा जिए नहीं देते। आइ रो भौजी तोरा फोन तोन केने रहो जे हम अबै छी कहि के? नहीं कैला? ककरो फोनो न केलकै, बिना जानकारिये के चलि एलै। आइ रो दोसर के कनिया के 10 बाजी जाइ छै जे चल कि चल, तैयो न अबैत रहै छै। आ ई तऽ बिना बोलाले अपने मने केना चलि एलै रो? चलि एली भौजी से। ये लकड़िया करबै देखलिया? देखलियै की? ओ बाप, हम कहलियै बोझ उतार गेलै तऽ फेर अपने से चलि एलै। तऽ हम बजबऽ गेल छलियै? आँय, ओ अपने मन से एलै तऽ हम की करियै से अहाँ जानू आब। अहाँ की करब? अहाँ कुछ नहीं करब, अहाँ एहने सब दिन लकड़िए करैत रहे। कहाँ से कहलियै कि बोझ सर पर से उतर गेल बाजिन के, आ फिर अपने से आके बैस गेलै, गोर लाग के घर में घुस गेलै। ये हल्ला नहीं करू ने, चुपचाप रहू ने, फेर जाके झगड़ा कऽ लेबा सबके जन। छौड़ा के लगेने छियै ने, ओ अपन काम में लागल है। हाँ अस्थिर बा करो। झगड़ा चुपचाप कऽ लेब हमरा से तऽ रहाय न। कोन आदमी छियै? अरे कते माथा खराब कऽ के धैने छियै। अरे ओनी जे काम भऽ जेतै ने तऽ ई तऽ चुपेचाप अपने साइड भऽ जेतै। अहाँ कहै छी तऽ शांत हो जाइ छी, ठीक है। हल्ला नहीं करू आ जब सने से बारी अन्ने हेतै, आइ खाना नहियो बनेबै तैयो हेतै। जोर बेटा। ए दाँत पिजा के राख लू, एगो बेग लक्षम कवित लेके गोर लाग के भाग गेला। खाइ बेगे में सनियस कुछो होतै ने। सनियस खाइ। कनिया, हे कनिया, कथी होइयो? केना केना मन हो, मन मिचली हो। सुन ना, जा तू आराम करा, काम उम नहीं करे के भारी भीड़ जाता। ए कतऽ गेली बुढ़वा? नहीं सुनै छियै? कथी भेलै? ये जल्दी आओ ना। कथी भेल? ये बहुत बड़का खुशखबरी के बात है। खुशखबरी? ये बहुत बड़का, अहाँ सुनो तो पागल भ जाए। तऽ बाजू ने, तऽ पागल भऽ जेबै पहिले। पहिले सुनब? हाँ कहू ना। ये कनिया के जी मछली छै। हैं? हाँ। सचो कहै छियै? सचो कहै छी। सुनू ने कथी कहै छी। कहू ना। बौआ के फोन करू, अभिये बोलाऊ। बौआ के फोन हाँ, करियै? कहू काम धंधा नहीं करे के बाहर में। छौड़ा के कहिए देबै ने सब बात। न, ओकरा कुछ ना कहू, ओकरा कहू खाली बस आवे लागी, आते तो मिठाई सिठाई लेके आवे लागी। अच्छा रुको, हम फोन करै छी बौआ के। जल्दी करू नहीं यार। जय हिंद। लागल। हाँ। हेलो असगरुआ, आ बेटा सुन ना, हे तू अखने गाड़ी पकड़ ले आ घर आग दबर चली आता। नहीं कहबो तोरा नहीं, कोनो टेंशन वाला बात नहीं, खुशिया के बात छै। अभी आबि जो, आधा एक घंटा में पुग जाइए। हाँ आ सुना, आबो बाजी में मिठाई सेहो ललिए, खुशी के खबर छै रे। हाँ अच्छा होते होते अभी? हाँ, कहल के हम आबि जेबै। ये हमरा तो खुशी से रहा है ना। बुझाइए सपना पूरा भ गेलै। पूरा हो- कनिया के एगो काम नहीं करे के अभी से। नहीं। सब काम हम करबै। अहाँ एते बड़का देह लगा कैला नहीं करबै? हाँ तो करबे अहीं करबै, करबै। पोता खेलाबी तो करबे करबै। हम आरो आदमी के कहि आबै छियै। अभी अभी नहीं केकरो कहे के, चल घर में, घर में चल। आइ से बाड़ी के काम है, चाहे खेत के काम है, चाहे घर के काम है, हाँ। सबटा काम आब तोरा करऽ पड़तौ। कथी के खुशी में हाव? अरे तू काका बने वाला छै, बुझली कि ने? हम? हाँ। काका? ओ रो। ओ कोन भाभी के? क्या गो भाभी हो? एगो। हाँ तो ओकरे बौआ छै पेट में, बौआ। ओ अरे केना के भऽ गेलै हो? तोरा तू चुप अभी, तू उ बात सब नहीं बुझी, चुप। हम माई जे छौ ने, हाँ, घर के सबटा काम काज कर तू, भाभी के कुछो नहीं कहिए। हम केला कुछ कहबै? काम धंधा कुछो नहीं कहिए। हाँ बुझ गेली, हम कुछ नहीं कहबै, काम धंधा कुछ नहीं। गोर लगै छियै बाबू। चलि आली भैया। गोर लगे छियो। माँ के माँ चल बुआ रे। हाँ, बौआ एलै, देखियौ ना। ले ले ला ले। ला मिठाई ला। कैला तू सब एते धरफड़ा के फोन कर देला हा? अरे तू देखियो ना मिठाई। ते हड़बड़ा के खाई कोई। अरे पहले मुंह खोल दो, मुंह खोल, मिठाई को हाँ पहले। पूरा दे अंदर में। अरे तू बाप बनने वाला छे, हम दादी तोहर बाप बाबा। हाँ, बाप बनी हम चाचा। अरे हो ए, अरे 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 पानी लग गया, पानी लग गया। छौरा के सुनते झटका लग गेलै। देखियो ना। बाप बाप बने वाला छी हम। हाँ रे बेटा, अब तू बाप बने वाला छे। भैया कहै छी बाप। जब कथी बुढ़वा मुंह ताके छै। अरे पानी लग गया। ला ला। ले दे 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 भाग दे भाग दे। ले बाबा ले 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 पी पी पी। खुशी तऽ छौरा के बर्दाश्त ने भेलै। आइ बुढ़वा कथी मुंह ताके छै, ले तू लड्डू। अच्छा बैठ आओ सब के। चल बुआ चल, टोला में सब दुकान। बाटे जेबा। ओ कनिया से भेंट करे। चल चल। जाना कते दिन पहिला। तू मन कनिया से भेंट कर त। मुंह ताके छै। हम जाइ छी उचानरपुर वाली के कहि आबे। ये सुनो दे ना। कथी कहै छी? आइए हमारे बने वाले से कहाँ दिन। हाँ अहूँ बाप बने वाला छी। सच? सच्ची कहै छी। कथी भेल? बच्चा के नाम सुनि कऽ अहाँ खुश नहि छियै? एक बात बताओ तो। कथी? ई बच्चा केकर है? अहाँ कथी अनाप शनाप बकै छियै? हम जतबे पूछे छी ओतबे जवाब दू। ई बच्चा है केकर? अहाँ के है तऽ केकर रहतै? सब सही सही बताओ, ई बच्चा केकर है? अहाँ के कसम खा कऽ कहै छी, शादी के बाद हम केकरो जरे कोनो चीज गलत काम नहि कयने छी। हम अपन कसम खा कऽ कहै छी, हम मरि जाए। ये केहन भऽ गेल यहाँ ये? थु! दोसर के पाप अहाँ हमरा सरे धरै छी। हम नहि बुझने छली कि अहाँ एते घटिया छी। अहाँ अपन पाप छुपाबे के लागी अहाँ अपन घर वाला के क्रिया खा लेलिए। कथी भेल अहाँके? कथी लगे एना बोलै छी? एते दिन से जे बच्चा नहि होइत रहलै तऽ कहै छलियै बच्चे नहि होय, आ आब भेलै तऽ कहै छी केकर है? आखिर कोन चीज के अहाँके शंका लागल है? के कथी कहलक? अरे बाबा हम बुझ रहल छी कि हमर बच्चा न है। ई मात्रे बताओ कि ई पाप है केकर? हम अहाँके सच सच बता रहल छी ना, अहीं के है। कितना झूठ बोलब अहाँ? कथी लगी अहाँ बार बार झूठ बजै छी? अहाँ सही सही कह दू, हम एहि बच्चा के एक्सेप्ट कर लेबै, मान लेबै कि ओ हमर बच्चा है। हाँ एक बेर तऽ बता दू कि हम केकर बच्चा के बाप बने वाला छी। सिर्फ एक बेर बता दू। बार बार अहाँ झूठ बजै छी, झूठ बजै छी। कहि दिअ ना कि हम केकर बच्चा के बाप बनबै। कथी अहाँ एक एकटा बात के रट लगैने छी? जब जे पाप हम नहि कैले छी तऽ उ चीज हम अहाँके केना कहि दू? कहिते तऽ छी अहाँ के है। अहाँ नहि बतेबै, नहि बतेबै अहाँ। एना करू। कथी लए अहाँ एना करै छी? अब ते राति में लोक सुनतै तऽ कथी कहत? चलो हमरा घर से निकलो, चलो हमरा घर से निकलो। हम दोसर के बच्चा के बाप नहीं बन सकै छी, नहीं बन सकै छी। या अहीं के है? निकलो कि ना? चल। निकल, निकल घर बाहर। आये ई सुतली पर राति में अहाँ केना करै छी? कहि दै छी मौगी, एके झापड़ जे मारबू ना बत्तीसा निकाल देबू। कथी बोलस करबा? ई आधा राति में तू सब केना हल्ला करै छै? हल्ला नहीं करै छी माय, तू ना बुझी, तू चुप रह। भेलौ की से बजबा तबे बुझबै। हो बाबू तू चुप रहा। सिर्फ कह कह एकरा एकरा कह खाली हमरा घर से निकल जाए के लागी, बस हम एतबे चाहै छी। एना केना घर से निकल जेतै रे? एते दिन के बाद एते मुश्किल झेल के तो हमर पुतहु आइ माय बने वाला भेल। हम सब दादा दादी बन आ तब तू कहै हमरा पुतोह के घर से निकल गेला ए। सब ना तू ना गेल छी अहाँ नहि बुझबै बात, ई शहर गेलै ने तकर मौत मारल गेल छै, पागल भऽ गेलै पागल। पागल हम नहीं भऽ गेल छी, बुझला कि नहीं? पागल तू सब पागल छा। हौ बाबू, तू नहीं जानै छो, ई एहन चरित्रहीन निकल जेतै से हम सोचना ना रहलियै सपनों में। देखियौ देखियौ कनिया पर केना ई हाँ गे my, चरित्रहीन, ई चरित्रहीन आओ। देख हे असगरुआ, मुंह के सम्हार। हमरा देखी तो फूल सन के कनिया पर हमरा एहन इल्जाम लगबियै, ई सेटिंग करे रहली उ करे लागी बड़ा के तो उहे ना तो पकड़ के ले ले। अरे कनिया के जे नाम होय छली तै लागी ना तोरा कहले छली, वो कत न ले लिए रे। गे my, तू कथी लागी जे मनुष्य से पैसे? एकरा से पूछ, एकरा से पूछ उ बच्चा के बाप के है, सिर्फ पूछ ए बच्चा के बाप के है। हे रो, उ एते बड़का जे कनिया पर जे तू आगि उठा रहल छी, तू कहिया से गेलही शहर त हम सब कते प्रयास केली जे घर से निकल के चलि जाए, लेकिन गेलै एक दिन आ तुरंत आबि गेलै, आ तब एहन आरोप लगबही तू। हौ हौ बाबू के my, के तू सब बात केना ना बुझै छै रे? हम कथी ना बुझै छियै? के हम बाबू नहीं बन सकै छियै तो वो my केना के बन गेलै? नहीं रे रे बेटा असगरुआ, तू झूठ बजै छी रे, सच सच कह ना, तू झूठ बजै छी, किया कि तू शादी से पहले एगो कांड केने छला, ओकर हरदाना हम खुद पीने छे बेटा। हो बाबू, तू हरदाना नहीं तिरले छे, वो हमरा तोरा फसाल गेलो और गांठ लगा के निकल गेलो, मतलब वो में हमर गलती न रहे। ककर बच्चा रहे हो? वो हमर बच्चा नहीं रहे बाबू, तू सब बात केना न बुझै छो? रे बेटा रे, कथी कथी बात छै रे, हमर मन बैठल जाय। हेलो, तोरा के कहलको जे तू बाप नहीं बन सकबे, तोरे में खराबी छौ? ओ बेटा, हम के कहलको? अच्छा तू सब सुनही चाहे जा तो सुना। अब तू ही से पूछो। कनिया केकर पाप छियै कह न, सब दिन त दुखिए छली, क्षण भर के खुशी द के तू किया फेर से दुखी बना देल? कोन गलती केने छलियै हम सब? कथी बजतै, कथी बजतै? अरे घिनौनिया छौ, घिनौनिया। कुलछरी नाक कटा देलक सौंसे टोला मोहल्ला में। पागल ही पागल। अरे खानदान जेहने रहते तेहने हते ने। मुंह देखो ना, मुंह देखो ना केहन लगै छै। चुप रह अहाँ सब, हम कोनो my वाला वाला नहीं छी, हम कोनो my वाला वाला नहीं छी। My बने वाला नहीं छी। ओहि दिना उल्टी केला करहो तब ओ त हम गलत चीज सब खाना में खा लेले रही, वैसे हमरा उल्टी होय, तब अहाँ सब सोचली उहे बात। बच्चा के लागे अहाँ सब हमेशा टॉर्चर करते, वही के लेल मजबूर में हमरा हो कह पड़लै। जे हो एक पल के खुशी मिलल रह ना, से खत्म भ गेलै। आइ त अहाँ सबके मालूम भेलै ना कि केकरा में खराबी, हमरा में कि अहाँके बेटा में खराबी है। बिना कसूर के अहाँ सब एते हमरा एहन एहन बात कहैत रहलियै, एते टॉर्चर करैत रहलियै, लेकिन फिर भी हम सहैत रहलियै। हमर बाबूजी कहैत रहलै कि बाप मतारी से बढ़ि के सास ससुर होइए, लेकिन अपन बाबू मतारी से बढ़ि के हम अहाँ सबके मानली, लेकिन अहाँ सब ओहिके बदीना में की कलियै? अहाँ कही तो माय, ये चीज जे अहाँ के बेटी के साथ कोई कहीं नहीं रहते तो अहाँ सबके की बीततै? कनिया चुप भेले, चुप। हमरा सबसे बड़का भूल भ गेल, पोता पोती के लालसा पर की सही की गलत सब बिसरि गेल। माफ कर दा कनिया। आ एगो जे ई छै ने, ई पूरा गांव के सबके बात सुन सुन के घर में बेरा बेरी सबके उसका के घर के बर्बाद क कऽ धऽ देलकै। ये तो हम जाने जाए छी, बुझली? हमरा सबके बुद्धि न, हम मरद पुरख छी। अहाँके बुद्धि की भइल? हमरा मारि के डांट के गलती से बचैती। माय, तू चुप ना, नहीं कान ना गे, तू चुप ना। बाबू, आब तो तू बुझ गेलो ना कि भैया बाप नहीं बन सकी है, तो आब तू कथी सोचलो है? रौ, बुझि गेलियै, आब एकरा बुद्धि नहीं हेतै। आब तोरे नंबर छौ, तोरे बियाह करब। आब तऽ खुश छ ने? हाँ, आब खुश छियो, लेकिन एगो बात और, दहेज लके हम नहीं करबो बियाह। तो हमरा निमन लड़की खोज दिया। बर्दाश्त कर। हो बाबू, आब कते बर्दाश्त करू? बर्दाश्त तऽ हद भऽ गेलै। तोरा तऽ